कहै छै कि पैसे देकर सरस्वती को ले जाते हैं खरीदार, आ बिकती है हर चीज़ यहाँ पर, दुनिया हो गई है एक बाजार। ये भी भगवान को खरीदने वाला कोई अभी तक पैदा लिया ही नहीं है। तो कह या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था, नमस्तस्य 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 नमो नमः। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी। एखन हम सब दरभंगा के धोई घाट के बगल में छी और एहि जगह पर माँ के प्रतिमा बनि रहल छै, माँ सरस्वती के प्रतिमा बनि रहल छै। 14 फरवरी के सरस्वती पूजा आबि रहल छै, जकरा बिहार में और बिहार उत्तर यूपी बिहार में छै से बहुत धूमधामसँ सरस्वती पूजा मनायल जाइ छै। हालाँकि आब तऽ विभिन्न शहरमे सेहो मनायल जाइ छै, दिल्ली मुम्बई गुजरात अहू सबमे मनायल जाइ छै, लेकिन जतेक प्रसिद्धि उत्तर प्रदेश और बिहारमे सरस्वती पूजाके प्रचलन रहलैए ततेक आन जगह नहि देखबाक लेल भेटैत अइ। एखन हमसब एहि जगह परमे छी और देख रहल छियै जे माँके सुन्दर प्रतिमा बनि रहल छै। और ई एहिमे सबसँ खासियत ई छै जे एखन जे ई बनि रहल छै एहिमे देख रहल छियै जे हाथमे वीणा छै और एहिमे जे छै से वस्त्रके धारणा एखनेसँ कयल गेल छै। माँके प्रतिमामे जे छै से वस्त्र एखनेसँ पहिरायल गेल छै। हम सहयोगीके कहबनि कनि आगू आबथि और आगू कऽ कैमराके पैन कऽ कऽ अहाँके देखबाक प्रयास करता। कतेक सुन्दर जे छै से जेना एखने एहि मूर्तिमे लागि रहल छै जेना जे माँ हमरासँ जेना बात कऽ रहलखिन या मुस्कुराइत एहि एहि अन्दाजमे जे छै से ई कलाकारी केलखिन यऽ। और जे मूर्तिके बना रहल छथि ओहो एहि जगह परमे छथि। हमसब हिनका सङ्गे सेहो बातचीत करब। सबसँ पहिने भैया बहुत बहुत स्वागत है अहाँके जागू मैथिलमे। धन्यवाद। की नाम भऽ गेल अहाँके? जी राम पंडित। राम पंडित जी। ई मूर्ति कहियासँ कते दिनसँ अहाँ बनाबै छियै? लगभग 1 महीना से तैयारी चलि रहल है, अभी 1 महीना और छै बाचल। हाँ। ई मूर्तिके बनाबैमे जे छै से की की मटेरियल अहाँ कोन कोन चीजके उपयोग करै छियै? जैसे कि तख्ता भऽ गेल, बाँस भऽ गेल, सुतरी काँटी ई सब लगै छै और मेन कारीगर कलकत्ता द्वारा यहाँ निर्मित करल जाइ छै। अच्छा, ई देख रहल छी अहाँ ई जे मुख एतेक सुन्दर सुन्दर बनल छै, ई मुँह अहाँ सब जे छै से केना बनबै छियै? ई सब पहिले एक साँचा बनै छै, तकर बाद ओहि साँचामे से निकालि के ओकर बाद चेहरा निकाल के ओकर बाद फिनिशिंग करल जाइ छै। अच्छा, मतलब साँचामे बनायल जाइ छै ओकर बाद हाथसँ अहाँ सब फिनिशिंग करै छियै? हाँ, फिनिशिंग करै छियै ओकर बाद। अच्छा, हमसब देखै छियै जे बहुत नमहर नमहर आ बहुत रङ्गके मूर्ति सब, तऽ ओ मूर्ति सब जे छै से अहाँ सब केना ऑर्डरके हिसाबसँ बनबै छियै बड़का मूर्ति सब या फेर बना कऽ राखै छियै? नहि, ऑर्डरो पर बनै छै और प्लस बना के भी रखै छियै। जेनाकि अभी बनल छै बड़ा बड़ा मूर्ति, तऽ ऐसे भी बिना ऑर्डर के भी और ऑर्डरो रहै छै तैयो बना दै छियै। एकटा मूर्ति अहाँ सबके फिनिश करैमे कए दिन लागैए? लगभग मोटा मोटी 4 दिन। 4 दिन? हाँ, 4 दिन में एकटा। मतलब एहि ठंडी में छै से तैयो 4 दिन में अहाँ सब जे छै से काज लगातार जारी राखै? हाँ, एकदम देखै छियै एते ठंडी है आ फिर भी हाथ में मिट्टी रखल छै। मूर्ति सबके कीमत जे मानि लिअ खरीदे, चूँकि मूर्तिके तऽ माँके कीमत तऽ छैहे नहि, माँ अमूल्य छथिन, लेकिन ई जे पूजाके लेल आदमी खरीदैके लेल आबै छथिन तऽ ओहि मूर्तिके की केना अहाँ सब तऽ एकटा मूल्य रखने? कहै छै कि पैसे देकर सरस्वती को ले जाते हैं खरीदार, आ बिकती है हर चीज़ यहाँ पर, दुनिया हो गई है एक बाज़ार। ये पैसे का इस माँ का कोई महत्व नहीं है, वैसे भी भगवान को खरीदने वाला कोई अभी तक पैदा लिया ही नहीं है। तो कहने का मतलब है कि जो भी अभी बिक रहा है, अब कोई 1000 2000 इसका कोई मूल्य नहीं है। वैसे कोई 1000 10,000 5,000 जैसा जो उस तरह का मूर्ति है उस तरह का लोग अपना पैसे से लेके चले जाते हैं खरीद के। अहाँ लग जे मूर्ति सब छै उपलब्ध छै जे बनेने छी अहाँ, ताहिमे सबसँ हाईएस्ट रेंजके कतेक मूर्ति? कम से कम 15,000 तक छै और 1000 रुपया से शुरू छै। अच्छा, हम सहयोगीके कहबनि कनि एहि कात आबै तऽ हमरा ई मूर्ति सब देखा रहल यऽ। एतेक छोट जे छै से मूर्ति और दिव्य मूर्ति जे बनि रहल छै, एकर बड़ी सुन्दर जे छै से देखैमे लागै छै। ई मूर्ति सब अहाँके जे आदमी सब घरमे करै छथिन ओ सब एकर उपयोग करै छथिन सएह ने? ओ लऽ जाकऽ जे छै से एहि मूर्तिके पूजा अपना घरमे करै? जी हाँ, ई घर ले जाइ छै और लोग विद्यार्थियों सब अपना एकदम टेंट लगा के आ पूजा करै छै। अन्दरमे और मूर्ति सब छै, कनि चलू ओहोके जे छै से देखाबैत। हम सहयोगीके कहबनि सङ्गे सङ्गे आबथि। और चूँकि एहिठमा माँ सरस्वती जी के पूजा एतेक सुन्दर देख रहल छियै, साँचा पर मे छै से विभिन्न चीज सब सहयोगीके कहबनि कनि देखाबैके कोशिश करता। विभिन्न चीज सब बनायल छै जाहिसँ मूर्तिके जे छै से डेकोरेशन सजावट जे छै से लगातार होइ छै। एहिठमा हमसब देख रहल छियै। कनि अहाँ एहि कात आबि जायब। ई मूर्ति सब ई जे छै से मानि लिअ ई घोड़ा पर मे माँ विराजमान छथिन। घोड़ा पर छै, हाँ घोड़ा पर छै। ई कलकत्ता मॉडल छै। ये ई घोड़ा पर ई सरस्वती जी घोड़ो पर रहै छै, बत्तख पर भी रहै छै और बहुत तरह के सवारी पर छै। अब देख लियौ, एकदम देखा दियौ सबके जे मूर्ति छै। अगर अहाँ लगमे केओ आदमी हमर वीडियो देख कऽ मूर्ति खरीदैके लेल एथिन तऽ हुनका अहाँ जे छै से कते मानि डिस्काउंट की देबनि? सबसे पहले कि ये स्थान छै ये BMP 13 के बगल में छिपलिया चौक, छिपलिया और BMP के बीच में ये मूर्ति के स्टॉल लगल छै, कारखाना छै और यहाँ पर सब तरह के मूर्ति छै। 1000 से लेके आ 15,000 तक मूर्ति छै। जे जकरा लैके छै सब तरह के रेंज के है। अगर हमर वीडियो लग देख के जे केओ गोटा अहाँ लग में त कते अहाँ के कोई अगर वीडियो देख के ई मूर्ति हियाँ खरीदे ला आबै छै तऽ कम से कम ओकरा ऊपर जे से 5% के डिस्काउंट देल जेतै। चलू ई एकटा बहुत बड़का खुशखबरी बता दी जे गोटा दर्शक छी अगर हिनका लग में अहाँ वीडियो देख के आबै छी मूर्ति खरीदे के लेल तऽ 5% के सीधा अहाँके जे छै से छूट भऽ जायत। ताहि दुआरे हम इएह कहब जे देखियौ हम अहाँ POP के बहुत जगह हमरा सबके देखैके लेल भेटैया जे POP के मूर्ति सब जे छै से सेहो बिकाइत रहै छै, लेकिन नहि, अहाँ एकटा ग्रामीण कलाकार ई देख रहल छी जे एहि ठण्डीमे कतेक मेहनत, हिनका सबके अहाँ बढ़ावा दियौ, हिनका सबके छै से अहाँ आगू बढ़ाबैके प्रयास करियौ। तखने चूँकि हमरा अहाँके गाँवमे जे समृद्धि हेतै ई एनाही ई कलाकारी करथिन और इएह सब आगू बढ़थिन ओ बढ़िआँ हेतै। बड़का बड़का कंपनी मशीन द्वारा जे छै से POP के मूर्ति बना दै छै आ तकर हम उपयोग करै छी, तकरा जे छै से अहाँ करू। शहरमे जतऽ नहि बनै छै ई मूर्ति सब ताहि जगहपर अहाँ करै छी ओ खुशीके बात छै, लेकिन जतऽ हाथसँ मूर्ति बनै छै ताहिठमा अहाँ एहि मूर्तिके उपयोग करियौ तऽ एहिसँ सुन्दरता जे छै से मानि लिअ की कहू अहाँ सबके। ई देख रहल छियै कात एहिठमा जे छै से एकटा बहुत सुन्दर मूर्ति छनि। हम सहयोगीके कहबनि कनि एहि तरफ जे छै से कैमराके आकर्षण करत। एहि कात हम देख रहल छी एकटा बड़ी सुन्दर ई पेड़ छै और ई पेड़के टहनी सब छै ताहि पर मे एकटा साँप सेहो छै और माँ जे छै से हंस लऽ कऽ विराजमान छथिन। ई अद्भुत नजारा एहिठुमका छै। चूँकि साँप और हंस ई एक दोसरके दुश्मन छै, लेकिन तकरा बावजूद ई कलाकारी केलखिन यऽ। वास्तवमे जे छै से ई जे छै से मानि लिअ प्रशंसनीय छै, वास्तवमे प्रशंसनीय एहि प्रकारके ई प्रारूप देल गेलैए, ई बहुत सुन्दर लागि रहल छै। और एहिके संग हमसब लगातार नव नव अपडेटके संग अपने सबके बीच लगातार उपस्थित होइत रहै छी। तऽ वीडियोके अहाँ सब गोटा अधिकसँ अधिक शेयर करैत रहब और कोनो और न्यूजके संग अपने सबके बीच लगातार उपस्थित होइत रहब। तावत जय मिथिला, जय हिंद।